ई लिअ आम बुझलियै आ भरि पेट अहाँ आम आ चूड़ा खाउ चूड़ा दो नहि हम आमे से हमरा पेट भरि गेल। बुझ हमरा पता है अहाँके आम सब बड्ड स्नेह यऽ बड्ड स्नेह यऽ भरि मन आम खा लू या केला खा लू कियाकि हम आइ खाना नहि बनायब केना ने केना थकान जी का आ मन ई करे मिल गेलै तऽ बहुत भऽ गेलै है ना? हँ अहूँ खा लू हमरो मन होतै तऽ कनि आम आ चूड़ा खा लेबै नहि तऽ मन तऽ नहि हमरा कुछ खायके यऽ लेकिन मन होतै तऽ आम आ अहाँ नहि खेबै तऽ हमरा केना नीक लगतै खाउ अहाँ कहना केना नीक लगतै कहलकै जे अहाँ खा लू भरि मन कियाकि खाना हम नहि बनाबियै हमरा नहि मन करे बनबै कोनो आमे दिक्कत तऽ नहि खेबै। ने एक दिन नहि बनेबै खाना कोनो दिक्कत तऽ नहि ने नहि नहि आम भऽ गेल तऽ बहुत भऽ गेल तऽ सएह तऽ से सएह कहि देलियै ई नहि कि हँ हमर कन्या किछु बना कऽ नहि देलक आ एखन तो कहबै तऽ हम देबै बना कऽ कि ओहन नहि छी हम ओहन घरवाले नहि छी जेकि अपना भूख होइ तऽ चूल्हा फूकै है सैयाके दुख होइ तऽ मन भूख रहै तऽ माथा दुखाइ है तेहन नहि छी हम से हम तैयो कहलहुँ हन अहाँ नहि बनाबै छियै सएह तऽ अहाँ जखनी जे कहू 12 बजे रातिमे किया नहि कहबै हम बना कऽ देब बना कऽ देब हम बहाना नहि करे वाले छी भले अपना नहि खेबै से नहि खेबै लेकिन अहाँके बना कऽ देब जखन कहबै तखन हम तऽ कहै छी कनि कुचुरो लऽ लीती नहि नहि तीन चारि गो आम कस कसिया कऽ खा लू भरि मन भरि पेट भऽ जेतै बुझलियै हम चूड़ा आम खा लेबै पता नहि चूड़ा लऽ लिअ ने या लऽ लिअ ने कनिया कहलहुँ खाना बनि गेलै खाना बनि गेलै तऽ ला ओ लाउ हम खाना खाइए लै छी बाबूजी कतऽसँ कतऽ जाइ छथिन खाना पीना नहि बनल है की कहलियै खाना पीना हम नहि बनेलियै हन बुझल तऽ खेबै कथी खेबै खेबै कथी खेबै कथी जे कहै छथिन से आइ सुबहमे हमर 15 दिन पूरा भऽ गेलनि ताहि दुआरे आइ आइ साँझसँ मतलब अखनीसँ छोटकीके पास छोटकीमे जातथुन बुझल ई केहन बात बाजि रहल छी अहाँ सही कहि रहल छी बुझियै आ एक साँझ बेसिए जे खिया देबै कोनो हम आन छियै से कथी के शादी में आन छी से कथी के शादी में हम बेसी खिया देबै कथी है आँय हम नहि छी खिएबै पिबै वाली हाँ, कहाँ बेसी खिएबै बुझियौ खाना मांगे ला एलै हमरा से ये देखियौ खाना मांगे ला एलै यऽ बाबू टाइम बनल छै 15 दिन तऽ ऊ 15 दिन तऽ ऊ तऽ ओकरा मे नहि छै बाबू हमरा अरे बौआ अब तू यहाँ बताई अपना घर में एक साँझ बेसिए खा लेबै तऽ की हेतै रौ आँय घटि जेतौ अन्न रौ घटि जेतौ ओकर बात नहि सुनू लू अहाँ फटाफट खाओ कनिया हमरा बजे की खिया देलकै से कनिये के पक्ष में छी की करिए हम मारि करी कनिया से हाँ हाँ बउए के पक्ष में रहना रहना कि बाप जे जन्मे कई बाप कोई नहीं अब बउए भ गेलो मैं बउए भ गेलो बाप सब कुछ तोर बउए हो हिनकर बेटा के पूरा दुनिया हम ही छियै हम ही छी पूरा दुनिया सब लड़ जड़ सबटा हमरे में है बुझलखिन किया आब नहि? ओते पर बचन नहीं देतथिन रास्ता वहाँ छै निकल जाथुन ठीक है अगर नहीं देब अहाँ सब खाय ला तो हम जाइ छी छोटकी हम कहाँ कहै छी नहीं की देबै करब? सुबह तक खियलियै कि नहीं खियलियै 15 दिन हमर पार है तऽ 15 दिन 15 दिन हम खियेबै हम ही नहीं कहै छी कि पारी अहाँ सब लगा लिया पारी और न देखिए पारा पारी लगा लिया 15 दिन हम खियेबै बुढ़बा गया 15 दिन छोटकी अपन खियबैत रहत अब ओते तुम कहै छथिन एकटा बात कहथिन तऽ एकेटा बेटा जन्मौने छथिन ये कि दूटा तऽ दूटा है तऽ दुनू ना करतै कि एकेटा करतै कहलकै दूटा है तऽ दुनू के फर्ज बने एकर हाँ। एना नहीं पारा पारी तऽ बनबै हमर फर्ज निभेलियै हम 15 दिन खुएलियै आब जाथुन छोटकी लग में छोटकी खिएते बड़ा पारा पारी कराबे हम। अहाँ दुनू श्याम बाबू आम चूड़ा खाओ आ बुढ़बा के मुंह ठेठा दियौ ठेठा दियौ अहाँ सब जा रहल छी ना जा रहल छी खाइ बुढ़बा खेलकै तैयो नहि खेलकै तैयो हमरा कोन मतलब है जा दियौ अब खेतै अपन छोटकी में अपन खाइ खेतै खेतै अपन छोटकी में हमरा किया जे हेतै हाँ ये हम 15 दिन पूरा देली तऽ हम किया टेंशन लू ये टेंशन लैके भी कोनो अथी नहि कोनो छै बात छै टेंशन ले के हम नहि खिएतियै तब ने तऽ 15 दिन तब खिया ओ देलियै छोटका बेटा पार किया नहि हाँ तऽ सएह तऽ वएह तऽ पार लगल 15 दिन तू खिएबै तऽ 15 दिन हम खिएबै तऽ खिया लिअ भेलै तनी ले पानि ना दे। और हम खाओ नहि भऽ गेलै खाओ ना पेट भरि गेलै हम हेलो हाँ हेलो नमस्कार मैडम बताइए बोले कि इसे 5 स्टार होटल में फोन लगा है सर जी मैडम तो बोले कि वहाँ तंदूरी रोटी और चिली चिकन मिल जाएगा जी जी मैडम हाँ सब कुछ मिलता है और बताइए मटर पनीर जी मैडम ये भी है बोले कि इसे मेरे घर पे थोड़ा सा भेज देते जी जी मैडम बताइए क्या क्या चाहिए अभी नोट वही करें 3 चीज बताए नहीं है जी जी मैडम ठीक है और एड्रेस बताइए एड्रेस जो पिछले बार आए थे वो भूल गए हैं आप जी मैडम देखिए इतनी तो बहुत जगह जाते रहते हैं थोड़ा नाम बता दीजिए जगह अरे का ढोराईपुर ढोराईपुर ओके मैडम हाँ ओके। ठीक है और हाँ। मैं अभी आपके अकाउंट पे पेमेंट कर देती हूँ जी जी मैडम ऑनलाइन कर दीजिए ठीक है ठीक है ठीक है ठीक कर ओके। देती हूँ ठीक है धन्यवाद रखिए रखिए धन्यवाद मैडम thank you पेमेंट कर दे। कनिया, कनिया। कथी कनिया कनिया चिल्लाइ छथिन? अभी हम पैसा पेमेंट करै छलियै है, आँय, आ दूसरा जगह पैसा चलि जेतै अकाउंट में। अरे जे भी करै छी करू, हम नहि मना करै छी अहाँके कोनो चीज। कहलहुँ खाना बनि गेल तऽ लाउ खा लै छी हम, किएकि ओनाहितो बड़की बड़काके पारा पारी तऽ खतम भऽ गेलै, 15 दिनका छलै ओकर पार, तऽ 15 दिन ओकर पुरि गेलै। हाँ, भऽ गेलै। दिनमे पैसा चलि गेलै। खियेलकै, ओकरा राति अकाउंट में चलि गेलै। हाँ, चलि गेलै। है ये ने सुनू ने, यहाँ मोबाइलमे खोटो खोटो केने छी। ए, कथी कहै छथिन? बात करैया हमरा ना चले की के कहै जे छथिन? उठै बोलथिन तब ने। जा जा के एना किया उठै छी? हाँ, हम अहाँ से गप करै छी तऽ अहाँ किया नहि सुनै छी? मोबाइल के किया खोटै छी? अरे अगला से सामान जो मंगलिए तो ओकरा पैसा नहीं पेमेंट करबै? अरे बाधो में करब। कहलहुँ 15 दिन का जे पार छलै बड़का बड़की के, ओ खतम भऽ गेलै। कहलकै दिने भरि छल तोरा सबके, तऽ दिन भरि हम खियलियऽ। तऽ बाबूजी। आब रतुका अहाँ कन छोटकी के पार, आब राति से तऽ छोटकी नंग चलतऽ तऽ। हम कहलियनि बाबूजी, हिनका तऽ काल्हि से पारा पारी छलन खाय के, तऽ आइ आइ केना चलेलखिन खाय ला? बुझा, अरे काल्हि से छलै या आइ से छलै, आँय, अहाँ सबके के बुझाया ये? हम बुढ़बा भुखले रहि जाय? खाना बनेबे नहीं करे तऽ हिनका कहाँ से? हम ऑर्डर करके मंगवाइलियै खाना ऑनलाइन से। ताहि के मतलब बुढ़बा नहीं खाए, नहीं खाए बुढ़बा? आँय, अहाँ सब के बुझि लेलियै बुढ़बा के कुत्ता बिलाइ ये? सोने सोने हुलका के भगा दै छी। आँय, हम खाना अपने जोकर मंगलियै, 2 गो रोटी और एगो चिकन चिल्ली के लेप आ मटर पनीर, हम अपने पेट जोकर। हिनका ला मंगेबे नहीं करे, हिनका कहाँ से दियो? हमरा आबे काल्हि से एथिन खाय ला। बुझा। समझ लखिन ना? भोरे ने हिनका कहि देबे के चाही कि कनिया हम आइ से खायब, तऽ हम खाना बना लेतियन ना। गलती तऽ हिनकर छनि, हमर गलती तऽ नहि छनि। अरे हम की जाने गेलियै से ओकरा सुबह में खत्म भऽ गेलै। आँय, आँय? हमरा तऽ कुछ कहबो नहि केलक। अखन गेलहुँ खाय लए तऽ हमरा कुत्ता जकाँ भगा देलक। तऽ गलती हिनकर छनि, अपन गलती के परिणाम ई भोगथिन, हमरा नहि भोगे के। ताहिके मतलब अहाँ सब नहि देबै बुढ़बा के खाय लए? नहि देबै? काल्हि से हमरा में खैथिन, आइ भर जाथिन ओकरे में खैथिन। बड़का लग जाइ छी, बड़की लग जाइ छी तऽ बड़का कहै, कन बड़की कहै से जाउ छोटकी के, आ छोटकी लग गेलहुँ तऽ छोटकी कहै बड़का है, बड़की तऽ लग। गलती हिनकर छै ने, तऽ हमरा पर कथी ने पला लोड़ झाड़ै छथिन? गलती हिनकर छै, हमर गलती नहि छै। हिनका बोल देबे के चाही ने भोरे से, तऽ हम खाना बना लेतियै रह। हम ऑर्डर कऽ के खाना मंगा ले, 2 गो रोटी भेट, हमर पेट अपने ने भरत, हम पेट भर के खायब। सही बात, अहाँके गलती तऽ हमरे है कि दू दू गो बेटा जन्मेलो, एको गो काम के नहीं है कोई नहीं। 7 गो बेटा राम के, एको गो नहीं काम। जाथिन बड़किए में खा लेथिन आइ भर, काल्हि से हिनकर खाना बना लेब, ठीक छै? दू दू गो बेटा खाली नाम के लिए। जाथिन। नाम के लिए। ओइ तो अनार ढनार जब बड़की में था पुरतो ने चले तो में खाय ला, ने बुझतो ने सुतो, चले तो खाय ला। हे भगवान, ई कोन दिन देखा रहल छ तू? कोन दिन देखा रहल छ? ई दिन देखे के, ई दिन देखे से पहले किया ने तू हमरा उठा लेला? जे आई अपने घर में, अपने घर में आई कुत्ता जकाँ बौआइ छी, लेकिन एगो रोटी नहीं मिलैया खाय ला, रोटी नहीं मिलैया। बड़का बेटा पुतोह लग जाइ छी तऽ कहै 15 दिन हमर पुरि गेल, अब छोटकी के पारे। छोटकी लग जाइ छी तऽ छोटकी कहैया जे हम अखन नहि दऽ सकै छी, हमर टाइम एतै तब देबै। ई कोन दुनिया दिन देखा रहल छ तू? जे समय में हम कमाई कटाई वाला चलौ, ते समय में सबके अरैज अरैज के दुख दनिया बुझ बुझ के हम बेटा पुतोह सबके देलहुँ। कहलहुँ हमर बेटा पुतोह दुख नहि काटे। आयो अवस्था घटल, कोनो काम काज के नहि छी, ताहि खेनाइ पर आफत कऽ देलक। बाबू, बाबू, किया करै छक बाबू? केना नहि काटू? अपन दिन दुनिया के लिए कहि रहल छी कि केहन दिन चलि आयल जे आइ पेटो पर हमरा आफत भऽ गेल। आइ रो तू केहन भऽ गेला? तू तऽ अपन जन्मल छला आ तू ओते नहि भऽ गेला। आइ रो, अरे दुनू मौगी तऽ दू गाँव के है, तऽ ओ बुझै नहि एखन कुछो। लेकिन तू दुनू बेटा तऽ हमर अपन छलै, अपन खून छलै। तोरा दुनू के तऽ हम जन्मेने छियौ ने रौ। से तऽ सहिए मे बाबू कहै छ। हम की करिए बाबू, हमरो भाई के घरवाली की खिया देलकै, मौत मारि लेलकै हमरो, की करिए? हाँ, तोरा सबके तऽ मती मारि लेने हो ना, मती मारि लेने हो बहुत। जे जे पटिया पटबै हो, जे जे पाठ पढ़बै हो, से से पाठ तू सब पढ़ै छै। आय आई बाप कोई नहीं है, बहुत सब बहुत सब रह। सबसे बेसी ओ बाबू होइ छै। जब एते बुझते है तब एहन दिन देखे नहीं पड़ते हमरा, एहन दिन नहीं देखे पड़ते। आइ तू यहाँ कह रो बेटा, लोग कथी ला जन्माबै है, कथी ला जन्माबै? ताकि बूढ़ में सहारा हेतै बाप माय के। सहिए मे कहै छ, सहिए मे। इएह दिन देखे खातिर जन्माबै आय कि पारा पारी बना लेला तू सब। 15 दिन तू किएबे तऽ 15 दिन छोटका किएतै, ई कोन दुख वाला बात? चलो बाबू चलो, जे भऽ गेलै से भऽ गेलै, हम खिएबऽ, चलो चलो चलो। तू होते ने भऽ गेल, आब हमहूँ ने बात मानबै, जे करऽ पड़तै से तोरा कारण हम कऽ सकै छियै। जब एते तू सोचबे करते तऽ एते दुख धनिया हमरा नहि बुझे पड़ते, कुत्ता जकाँ कहाँ गेलियै? दुआरे दुआरे बौआए पड़ते। ए के बात है? गे बगी दी बाबू के खाइ। आइ my, आइ ये बुढ़वा के लग किया चलली? हा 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 हा। तऽ चलि नहि अबै से किया? किया? निकालो बुढ़वा के बाहर निकालो। फेर बाजै जा, सीधे हम काटि देब अहाँके। हाँ? जे अबै के बाबू हमरा जमाबै छै ने, आ तकरा हम छोड़ि दियै? बाप रे, ई मर्दा के की भऽ गेलै? हैं? हे, की भऽ गेलै अहाँके? एहन बात किया बोलै छी? किया ने हम बजबै? अहाँ से बेसी हमर बाबू के मानबै, अहाँ के छी? गे my गे, ई बुढ़वा कोन पटिया के पढ़ा देला जे हमरा के पटिया के? हैं? कानै छलै बात तो कानै छलै। भने मरि जाओ कतौ जाकऽ। फेर बाजै मरै के ना देखबै। गे गे। देलियै कि नहि देलियै खाइ लए? बुढ़वा की कतौ के हमर घर वाला के एना के बजै है? ई पागल तागल भऽ गेली अहाँ? अहाँ पागल भऽ गेलहुँ। हम भऽ गेली पागल? अरे पगला तऽ अहाँ गेली। हम पगला गेलियै? चाहै छी हमरा हैंड में रहै, हम बाबू के छोड़ि दू? हम से के चाहबै, से के चाहबै? ई बुढ़वा हेबे ओने ओही लायक हेबे, ई बुढ़वा ओही लायक हे के तब ना, तब ने करै छियै। मन तऽ करे है ना कि अखन तऽ छोटी पकड़ के बाहर फेंक दू, से बाहर फेंक दू अखन तो। तू हमरा नून पढ़ा के खिया देली से बुझै छी, नहीं तऽ गलगस लऽ के काटि देबो। हैं? पगला गेली अहाँ, ई बुढ़वा कते करे पगला गेली। हम ने पगली, तू पगला गेली। छोड़ न बौआ। हमरा तऽ तू पगला देले। कथी करै ला छै? तमसाइ छै तू? कथी ला तमसाइ छै? नहि तमसा। बाप रे हमरा बाप। खातिर कथी ला? नहीं बाबू नहीं। सब दै छौ खाइ लए, सब दिन के लेखे देबो, ककरो में नहीं जाय पड़तो, छोटको में नहीं, हम देबो सब दिन के ए लेखे। हम न देबै बना के खाइ पिए ला, तू नहीं नहि देबै। देबै तऽ निकालि देबो, तऽ अखन तक काटि के गाड़ि देबो। ये मर्दा, कहि दै छियौ, कहि दै छियौ, अखन हम खाना पीना कुछ नहि बनौने छियै। कथी नहि बनल छै? खाना नहि बनौने के? खाना बनौलियै हम? खाना नहि बनल तऽ आब आगल छै नहि आब? आम किया दिया एकरा? हँ, आब जते खेतै तते आम। नहि देबै हम अपना। अहाँ नहि देबै तऽ हम देबै। ये ये फेन जा दे, गलास निकालि के काटि देबै। बजर खसै बुढ़बा के, बजर खसै। तोरा ठुसि लौ तऽ आम ठुसि लौ, ठुसि लौ तऽ। आ कहि दै छियौ, कुछो नहि के हमरा के हमर बाबू के कऽ के दै खाइ ला, अपने से बनल, अपने से देब खाइ ला। हँ, हम देबै अपने। हम नहि देबै वाली छी, से नहि देबै वाली छी हम। काटि के अथी कऽ देबै तोरा। हमरा दे सोहाय नहि, हमरा सोहाय नहि। सोहाय नहि तोरा तऽ। वाह ले बेटा वाह, खा जते खबर से। जे जंजाल में तू फसल चला, ओहि जंजाल से आज छुटकारा तोरा मिललो, आइ तोरा ज्ञान भेलो जे बाप के सेवा करी खाई। अरे नहीं, एते दिन कम से कम अभियो तो समझदार बनला, अभियो तो समझदार बनला। हमरा अरे छोटका के ना नून तेल पड़ा देने है, ओकरो मती मारि लेने है, तो जे जे बहू कहे पटिया पढ़बै कम से से पढ़ै। लेकिन बेटा तू तो समझदार भेलै आब। बाबू, चूड़ा मंगा दिअ। बौआ, जे देबहक से खा लेबै। ठीक छै, चूड़ा मंगबू। जे देबहक से खा लेबै। मोगिया भागि गेल। वाह वाह बेटा हेबाक चाही तऽ एहन एहन जे बापके तऽ कमसँ कम कदर तऽ बुझलै नहि तऽ आइ काल्हिके दुनिआँमे जे जे मौगी सहके पढ़बै है से से पढ़ै है से। बाबू दालि भात बना दिअ जियो बेटा सरवन लाख बरिस आइए खेलौं निर्मल खीर आ जहिया से एलै कुलमंती नायर सखी बहिनपा दुनू पुतहुआ पढ़लनि गए दुनू पुतहुआ पढ़लनि गए अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी अरे सीखैके या तऽ हमरा बेटा से सीखू जे आइ एते दिन तऽ बहुके पटिया पढ़ै छलै लेकिन आइ जाके एकरा अकिल एलै ज्ञान एलै तब जाके अपना बापके सेवा केलकै आ बापके कदर बुझलकै से बाप हमर कते दुखमे रहैया ताहि दुआरे अपने सबके कहै छी सरकार सब्सक्राइबर बाबू ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे सिखबाके यऽ हमरा बेटासँ सीखू यो बाप मायके जते सेवा करबै ओते दिन दुगुना आ राति चौगुना हैत अहाँके ई नहि कि बहुत जे पटिया पढ़बैया उएह पटिया पढ़ैत रहू आ माय बापके खेनाइयो पर आफत कऽ दियौ ई कखनो नहि करब ई कखनो नहि करब जेहन गलती हमर पुतहुआ सब करै छै ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब हाथ जोड़ि के कहै छी अहाँ सब।